दिन खाउ तऽ रात ला झपटी, रात खाउ तऽ दिन ला झपटी। बहुत बाप रे वेदर बा। बुझाइत रहै छै मोच पत्ता उड़ै छै। बड़ा मस्त सब्जी बनल छै। मस्त किया नहि लगल? किया मस्त नहि? किया नहि लागल? बनेबे करै छै तेहन हाथ से तऽ लगबे ने करतै मस्त। कहलियै एकटा बात करऽके छलै अहाँसँ। की? देखियौ, हम ई नहि कहै छी जे अहाँ नहि कमाइ छी, कमेबे खोटेबे करै छी, लेकिन जतबा कमाइ छी ने ओतबामे घर नीक जकाँ नहि चलै छै। कहैके मतलब की है? कहऽके मतलब ई छै कि अहाँ जे कमाइ छी घर दुआर नीक जकाँ नहि चलै छै आ घरे चलाबैसँ थोड़ी भऽ जेतै, किछु बचाके रखऽ पड़तै ने अग्रिम दिन लए। ककरा लए? देखियौ, ककरा लए, लोक अपनो लए रखै छै, जकरा धिया पुता रहै छै धिया पुता लए रखै ए, छै, जएह कुछ आ कमाइ जकरा नहि छियै। रहै छै से अपना लए रखै छै। नहि नहि, आज तकलीफ कुछ भेल हन? तकलीफ जएह कुछ कमाइ छियै घरमे बड़ खाना पीना देख छियै, स्टैंडी खेबे करै छियै, ओढ़ाना स्टैंडरी पढ़ाना ठीक रहते है। ये स्टैंडरी खाना का दाल भात तरकारी अहाँ खा लेली तऽ स्टैंडरी खा लेली, औरो शौक श्रद्धा नहि छै लोकके। की अभी अहाँ नहि अहाँके चाहै कहैके छी मतलब रोज मांस मीट आबैके चाही, मछली आबैके चाही? खाय लए हम नहि कहै छी अहाँके। तऽ फेर कथी कहै लए लेकिन चाही? जतबा अहाँ कमाइ छी ओतबामे घर नहि चलै छै, आगाँके लेल सोचऽ पड़तै, ताहि दुआरे हम सोचलियै कि मतलब अखन तक कथी के बात चलै छलै? ई घरे ने चले के बात है। हाँ नहीं जेना कमेलियै एको गो रुपैआ नहि है, कर्जा मांगि के आनलियै सुनू, तब हम भेलै। सोचलियै कि जे अहाँ कमाइ छी तऽ कहुना कऽ के घर चलतै। हाँ। आ हमहूँ एक जगह बात केलियै यऽ, काम खोजलियै यऽ, तऽ होतै तऽ हमहूँ नौकरी करबै ओ, तऽ किछु पाइ मतलब कौड़ी। अहाँ जेबै काम करे? जा तऽ की भऽ गेलै? मतलब एते दिन से छै परंपरा हमर घर के नहि देखलियै छल, कोई कहलक नहि कि की कोई कान कहतै? भरलक हँ? की कहतै? अहाँके घरमे कोनो पढ़ले लिखले नहि है जे नौकरी चाकरी करत। नहि, हमर माय मूर्ख तोरा नजर आबै ना, छलौ? ओ तऽ बी ए पास रहे, कलेक्टर BA रहे। पास रहे। कलेक्टर। ओहि जमाना में मैट्रिक केने रहे। चुप। बुझलियै कि नहि? आ हमर बाबू कुछ नहि करे तैयो घर चललै। घर चल आ नौकरी नहि से नहि करे देलकै। बिना किछु केने ककरो घर नहि चलै छै, बुद्धि हमरा नहि। हाँ तऽ तू चाहै छी हम कनि पढ़ि लिख लेने तऽ तू जेबी पेंसिल हाँ घिसै तऽ जायब लए? ने तऽ की जायब। पढ़ल लिखल छह ने? जहन हम घरमे पढ़ल चुपचाप लिखल रह। छी तऽ हम दुख नहि काटब, हम शरीर चलायब, काज बाप करब, रे। नौकरी करब, हम नहि, अर्थ बता उपार्जन करब, तकलीफ घर चलायब। दुख कथी के? कोनो तकलीफ? जा। जेना साड़ी पेट में मुँगा- खानाइए सब किछु होइ छै सारा धुआ, पेट में खानाइए सब किछु होइ छै। हमरा नहि मन बड़का बड़का झुमका पहिरती आँय? आरो, आ बड़का मतलब बड़का श्रृंगार गिरना। करे में तोरा चाही, श्रृंगार, नहि? की कहै छै, एक एगो घर में गुजारा करैत रहबे, अही में टुनकी टुनकी होतो पिंडा पड़त घर। के के है घर में? सारा धुआ रे। हम छियै, तू छियै, एगो घर है, भऽ गेलै। तोरा 10 गो घर दिन चाही? भर खा लेली वही से दिन चलि जायत कि मरबही तऽ मुँह में पिछवाड़ा में आगो लगावे ला कोनो चाही। हाँ तऽ एबे आँय? करतै। बिना पाई आइ के निकाल बच्चा हेबे करतै। बिना पाई के कोनो थूक नहीं धरता हो, चाहे अपन औलाद रहू चाहे दोसर रहू। तऽ बाल बच्चा होतै अलग फेर कमेबी। ओते हम नहीं व्याख्या करऽ चाहै छी, हम ड्यूटी के देख। बात केलिए, हम ड्यूटी करब। आ तू जेबे नहि करबी ड्यूटी? केना नहि जायब? जब तोर सैह अहाँके चाहबे नहि करतौ तऽ तू जेबही केना गे? तऽ ए। सैह हमर कहना नहि मानतै, हम सैह के तऽ खूब मानबै, नहि कहै नौटंकी तू चाहै छी एतबा घरमे होय। कमातौ कि बाप रे, आइ जीरा है तऽ मरीच नहि, मरीच यऽ तऽ जीरा नहि, हरद यऽ तऽ धनिया नहि, बाप धनिया रे, यऽ तऽ कहै छी हरद। हमरा तऽ लगौ मास्टरनी भौजी तोरा सिखेलको हन बगल में जे। धिया पुता छी ने, दूध पिलाई लऽ के घूमैत रहै छी, लोग हमरा सिखे नहि। नहि नहि, सुनै में आबै है कि ओकरा तऽ तू जाके गपास्टिंगो करैत रहै छी ने? ओते एक दोसर के नकल नहि कर आ हम दोसर दोसर की के करे? नकल नहि करै छी, हम काज करब तऽ करब। मतलब जहन हम पढ़ल लिखल छी तोर तऽ किया सैह नहि कमाइ करब? पर कोई वैल्यू नहीं ने? बाप रे बाप, बहुत सैह कमाइ छै, बनारसी बाप साड़ी पर रे। साड़ी हमरा कऽ दै छी आ घर दुआर बना के कथी देख फटल हमरा साड़ी? सब राजा साड़ी अथी फटल हो दै छै गेलै। तोरा कहियो? भिखरिया कहीं के रे। मुँह जे बोल लेला, मुँह से निकाल लेला, निकाल लेला, अब अहीं के निकालबो नहीं हम करिया। करब नौकरी, किया नहीं करब? लगले हो डेंगैया तोरा। डेंगैया जे कोनो गलत बाजब तब ने अहाँ डेंगैया करब आँय? ककरो कही गत आ नीक बात पर कही डेंगैया गत करब जे हमर तऽ से जे कुछ कमाए से तऽ कमेबे करे, हमहूँ कमेबे। दुनिया के लोग जानै छै कि तू केतबा कमाइ छै, केतबा में हमर दिन गुजारा ए तऽ दुनिया दुनिया के थूक घर तोरा में देतौ। दुनिया में घर में थूक खाए तोरा के देतौ। ककरो घर में थूक तोरा देतौ। थूक हमरा कथी के थूक देत? थूक तोरा देतौ। जे कुछ कमाइ छी शान से खाइ छी, शान से जिए छी। देख छी कोई मुंह लगाबे हमरा से? नहि कहै छी। आँय? आ जब तू निकलबी तऽ हमरा मुड़ी गोद के चलही पड़तै, बुझली कि रे? नहि कहै। आ हम निकले देबो नहि तोरा। ओ तोरे कहने तोर बाप मरला हुआ तो रोकिए नहीं ए, सकै। बाप बाप पर नहीं जो, बाप पर नहीं जो, मारते मारते ठका देबो मोगिया। मार ना, जे तू एक झाड़ू मारबे हम चार झाड़ू मारबो तोरा। मारू, मार के देखा ना तऽ। तू मार ना, तू मार, हम मार मार मार। देखी। मार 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 मार। हो जेतो डराम। हाँ, हो जाते जब हो जाते। चमड़ा छोड़ा देबो हम, बुझली कि छोड़ो नहीं? छोड़ो छोड़ो, जे तोरा छोड़ दै छी। जै, कहियो तऽ हाथ उठा दे। तोरा के सिखल के जे 10 रुपया कमा के अइहे 30 रुपया खाइए, तोरा के सिखने हो? तू बैंक बैलेंस हाँ? रखी रुपया हाँ, तऽ बैंक रखा ने बैलेंस। रखा ने तऽ की हमरा हुनर है, हम कमा जरबा सकै छी। भतरवा के रख, देबही? रख। आँय? जरबा तू के अपना पैसा दादी के देबे, मरला भी के दादी के देबे। जे कमाइ छी हमरा नीक लगे है यहाँ में। हम ठीक है। एतबा में गुजारा नहीं करबो, हमरा दिक्कत होई, हम ड्यूटी करबो, नौकरी करबो तो करबो। दिक्कत होई ना? हाँ। चल जो। चल के आ जा। चल जो तू। चल जाओ, ए तोरे हाँ। कहने। तोरे कहने चलि जा। लोग के एते होए कि हमर सैया जे कुछ कमाए घर में खाइ छी, बैठ के खाइ छी, आ ई निकलता कमाइ ले। आई नून त तेल नहीं, तेल त हाँ। नून नहीं, ओहन जीवन नहीं काटा के। तोर बापे दऽ अखन जाए, के तोर समय बाप में। दऽ जाए। अखन के समय बाप पर गेले त मुंह में हेक देबो, बाप पर गेले मुंह में हेक देबो। हरदम तऽ हगी मुती पर रहै छै। बुझले? मुँह तऽ खुलल हो। बाप के हमरा माय के बीच में नहीं ले है, न त मरला तऽ कहै छी, के हरदम उखेत कम है। के उखेत के ओकरा सारा दै हो के गे? हमही ने दै छियौ, हमही ने दै छियौ बहुते गे। दै छै की, बहुते दै छै। हम कोनो नौकरी करब। तकलीफ होइतौ तऽ कहिते। हाँ, हमरा तकलीफ होइए, हम नौकरी करब। जो जो नौकरी करबे पर करबै। जो ने, तखनी देखाबै देखी छी। ने काल से केना जाइ छी। ए हाँ, नहीं चमड़ा तऽ तारे तानबो ओनही से, अगर देख लेलियो, अगर चाहे ककरो द्वारा सुन ओते लेलियो तऽ। हमरा नहीं झखैहे, नहीं कहै छी। ई हमरा समझलक कि मूर्खा भी मौगी सब नहीं रहै छै जे 50 रुपया मूर्ख तऽ छै। पलदारी का के अनलक। हाँ, हाँ। मर्दा में नून दुकान पर गेल तेना घोपटन ले रहलक, काका नून नहि छै। हाँ, तू छोड़ा तऽ अथी भऽ गेलै ने, मोटा है। महटरनी छी, बड़का कलेक्टर के बेटी छै। तऽ उ रोर हो जेबै तहिया ओहन करबै हम। हम तऽ पढ़ल लिखल छी, कमा सकै छी, अर्थ बड़का उपार्जन पढ़ल कऽ लिखल सकै छै। छी। नमा में दू बेर फेल भेलै आराम। तोरा कहने, तोरे कहने, तोरे कहने। गई सब सब चीज ला झगड़ैत रहै छै। चमड़ा छोड़ा देबो, समझ गेलै? एकरा सबके जे छै मारबो मुंह कान हाथ काट। मार ना। मारबो नहीं हम मारबो। तो निकल के जा, निकल के दिखा, जेबे कर। निकल के दिखा। ए, बर्तन सब आ, हे बा, हे। छोड़ा देबो बनेरी में, ए, बनेरी में। तब तो छोड़ दै छियै। कथी झगड़ा झंझट केने छ? झगड़ा। तोरा सबसँ पूरा गाम परेशान भरे। ए, गाम तोरा दुनू परेशान। आदमी से नीक बुझली ना, ओ रोड पर का कुकुर होइ छै ना, हाँ। कुत्ता सब उ से कुकुर बने रहे, कुतिया बने रहे कुकुर। पहिने पहिने हमर बात सुनत त सुगर के बात सुनियती। एगो बात कह, हिनका जे पैर टूट गेल रहे या घर के अवस्था खराब हो गेल रहे, हाँ। त काकी हिनका चरखा कटलकै कि नहीं? हाँ, कटलकै। घर चललकै कि नहीं चललकै? हाँ, चललकै। आँय? हाँ, जहिया से ओकर अथी भऽ गेल। चुप, समझाय वाली। चुप। चुप चुप। है, काका हमर बाजऽ गलती दही। जतऽ रहतै तऽ हिन जूता से मारि हत हमरा। तऽ काकी हिनका चरखा करतै, तकर बाद हिन ठीक भऽ गेलखिन तऽ किराना दोकानमे बैसल रहै छथि, कमाइ छथि अपन। काकी कहै छै जे चरखा काटऽ नहि आइ तक ले छोड़लखिन ना। नहि। आँय? अरे दू पाइ कमाइ छै तऽ और चिकन बात छै ए, ना। जा दू पाइ कमाए है ना, ए, सुना। दूसरा के उदाहरण दहक। देखै छथिन, देखै तू छथिन। तऽ और बढ़ा चढ़ा देबह। हाँ, हमरा घर में आइ तक कोई मौगी कमेलकै हन आ ई कहै कि हम ड्यूटी पहिने जायब, बात काम काका करब। सुन ले तऽ तकरा बाद है, सुनत। हाँ। तऽ हम कहलियै कि जे 50 रुपैआ, 100 रुपैआ, कहियो 150 रुपैआ कमाइ छै, ओतबामे ककरो गरीबके घर चलतै? नहि। आँय? आइ काल्हि। हम कहलियै हम पढ़ल लिखल छी, हम नौकरी पकड़ लै छी। हाँ। जे कम से कम तोरा पैसा से मनसा घर चलतै, हमर पैसा रहतै तऽ सुख में दुख में आदमी कोनो काज होतै। हाँ, की हाँ, एकदम हमरा हेतै। की कहियै, यरवा फतरवा से मिले जेबै तो आँय? तब एते की? दिन काका हम यरवा नहीं रखलियै, आब जब तोरा से कहियो रुपैआ मंगले आइ तक? आँय? कि पंचो द 500? अरे हमरा से नहि मांगले। चाहे गांव में ककरो से पूछला था कि कलुआ मांगने होई रुपैआ? ओ जे पढ़ल लिखल छै, कनिया कमेबे करतै तऽ एहिमे दिक्कत कथी हाँ, छै? ओ ई मूर्ख आँय? रहते तऽ ठीक छली, पढ़ल लिखल आ एहन गाड़ी निकाले हाँ, है। तऽ निकालबो नहि। मूर्खे में ठीक रहते, बुझला? बौआ, आइ काल्हि पति पत्नी गाड़ी के दूटा पहिया होइ छै। हाँ। एकटा पहिया टूटि गेला के बाद घर परिवार नहि चलै छै। से ई न जानो। बुझली ना? हम तऽ घर चलाइए रहल छी नीक से। ए, लोग ई जानै तोरे में लागल है। रे आ कमेबे करतै तऽ ओ दू पैसा तोरे आनि कऽ देतौ ना, तोरे ने आनि कऽ देतौ। हाँ। कोन खराब छै? पता चले कि काका, एते एकरा महीना में कमाइ से- पैसा आनलके। सुना, एकरा कमाइ से नीक जकाँ हमर कोटा नहीं छूटैया, नून रहैया तऽ तेल नहीं, तेल तऽ नून नहीं रहैया। दिक्कत हम ककरा कहबै? नहीं काका, हम पूरा देख लेलियन फ्यूचर। ए, जब हम फ्यूचर, कमा के दै छी तब रे एते मारि फ्यूचर पीट के एते बात गारा नहीं। गलौज। ई कमेते तब रे की करतै? फ्यूचर ला 10 रुपया सोचऽ पड़ै छै। फ्यूचर, रे, रे, फ्यूचर। हम सोच लेबै। सोच ले। परिवार के गाड़ी जे छै ने, आपसी तालमेल से चलै छै। की पहिया तालमेल तू कर छह? हमरा ई तालमेल समझ में नहीं आबे, बुझलक रे? एकर हम तऽ मतलब छै जे विश्वास तोरा नहि छौ घरवाली पर। किया ने विश्वास जँ रहत? विश्वास नहि छौ तऽ घरवाली कथी के? हाँ। विश्वास है, लेकिन हमर खानदानी रूल है कि घर से आज तक कोई कनिया मनिया नहीं निकल रहा काम रे, हमरो खानदानी रूल बड़ छलैया। हाँ। हम कहाँ ओकरा पकड़ि कऽ लटकल छी? वएह ने। आँय? नहीं लटकल छह, समय तू के- अपन जाना। ए बुझल? आ हमरा बीच में नहीं आयल कर। कने दिमाग के ठंडा भऽ कऽ एहि बात के सोच। जहिया हमरा दिमाग ठंडा होते ने तहिया सोचबी। जो गई घर जो। घर। घर जो। काज पर जाओ। हे, एते समझाबै छियौ, बात नहि बुझै छी। की समझाबै ला चाहै छह? जँ नौकरी करै ला चाहै छी तऽ और चिकन बात छै ना, है कि गाम में तोहर कनिया नौकरी करतौ, बुझली ना? देखा देखी सबके कनिया धीरे धीरे नौकरी करतै, सबके घर में रुपैआ हेतै, आमदनी हेतै, है कह दे। गाम जे अच्छा, छै एक बात बता, गांव में कत है काम काज? औरत के लिए कत काम है? गांव से बाहर जाए पड़ते। अरे मन सब भगवान के मानबी ना तऽ भगवान कतौ नहि छै आ भगवान सब ठाम छै। के कहलकै काम है? कत है काम? हम बुझै छी, ज्यादा अहाँके जाने के बुझै छी ना? हाँ। जो देखै छियौ एक सप्ताहमे की करै छै। देखबै। ठीक रहलो तऽ ठीक, नहि तऽ फेर ठीके ठीक रहलो।